छै लगै छै एकरा देह में की लागल छै से ना जाना जे गोरु जे मर जाइ छै तेहने में गाय धछिया के बेटा आइ तोरा नहा कर हमरा से तोरा भेंट करा देबौ बाप से भेंट करा दै छौ भैया के मैया गेलै कोने देखिया बाप रे बाप दुर्गिंद मोहकै छै सब हमरा कहै छला ललमुनिया केहन पुतोह य आइ जे नहाय नै य जहिया से ठंडी भेलै तहिया से मौगी नहाय के नाव नै लेलक हन बाप रे बाप केहन मोहकै छै से नै जान की कहिए लगै छै कोना जे झाड़ा जे गुहो नहाइत नै मोहकै छै सरान सरान मोहकैत रहै छै देह भाव छै आइ हम छोड़े वाला छै देख रुक गए बाबा नहा के रहबौ सौसे दुनिया के ठंडा तोरे दाबल कर पालैया मरि जेबै सब के बेटी पुतोह नहाय छै मौगी कहियो नहाय के नहीं नाव लैया लगै छै चिपरी गोइठा नहाय तकरा देह में मोइल सटल छै रुक आइ छोड़े वाला नै छौ गए कतऽ गेलै गए बाप देखी कतऽ चलि गेलै से नहि जाय आब हमरा किछो नहि फुराइया बाप रे आँखि के मटक होइ छै लगै छै केना तितली चिड़िया नहाइत हरा जाइ छै गई मैया के भैया कनिया देखी आइ ये भिख मंगा के बेटी केहन मोहकै छै एते मोट के लगै छै देह में एकदम मोइल जमल छै आइ जे भेटतै आइ पकड़ि के ओकरा हम बढ़िया से भैंसी रहत रगड़ि रगड़ि के नहेबै कनिया कतऽ गेलै से नहि जाय हमरा बुझैया आगू चलि गेलै आइ रुक आइ एते ठंडी किया दऽ देलियै ई बुढ़िया हमर हाथ धोइ के पीछू पड़ल छै जब ठंडी खत्म भऽ जेतै तऽ नहा लेबै बाप रे बाप आब नहि बचबै बाप रे बाप ई बुढ़िया बुढ़िया हमरा पीछू पड़ल छै लेकिन एकरा आइ हम हाथ नहि लागे लए देबै तू एना हल्ला करैत रह हम तऽ भागब आइ पकड़ै लए नहि देब भेट नहि रहल हैया देखो करू गई आब छोड़बे नहि ई मौगी नहाय के नाम आइ तोरा नहा के छोड़बौ हम ना तोरा भैंसी के नहबै छै तन्ना तोरा बोल बोल के लहेबौ आ तू जाबही कतौ हे भगवान एते ठंड किया दऽ देलियै ई ठंडमे नहाना तऽ दूर घरसँ बाहर निकलना बहुत मजबूर भऽ गेलैया केना जीबै हम ई ठंडीमे कनियो मनी धूप निकालि दियौ तोरा नहा के रहबौ रे बाप ई बुढ़िया बुढ़ौरी के ठंडा लगै छै कि नहि लगै छै अपना तऽ 4-5 गो कपड़ा पहन लै छै टंडेली मारैत रहै छै काज काम करै लए पड़ै छै हमरा ई ठंडीमे आब ई ठंडीमे नहि जीबै हम मरि जेबै आब केना गेलै कतऽ गेलै से नहि जान आइ हमे आर हमरा आरके नहि ठंडी लगै छै आइ नहाय छियै कि नहि नहाय छियै मौगी गेलै कतऽ नुका रहलै बाप रे बाप सबके बेटी पुतोह नहाय छै आ हमरा सब ई केहन भऽ गेल कुलक्षणी हमर पुतोह से नहि जाय कनिया कनिया ये बाप रे बाप केहन हरा शंखनी केहन बेटी केहन खानदान के बेटी सब बियाह भऽ गेलै हमरा बेटा के से नहि जाने पपिया सब ओहि लगै छै गोइठा चिपरी नहात मुँह आर देह आर में एतेक मोइल जमल छै आ नहाय के नाम लेले छै लेकिन आइ तऽ छोड़बै नहि गेल हमरा बुझाइ पड़ैया एही लार में हेतै आँय छोड़बै नहि आइ आइ बाप से भेंट कऽ के रखबै रुक गे कदीमा के बेटी आ जेना हम तोरा के जे भिखमंगा के बेटी कतऽ छै से नहि जाय ई हमरा आँखि के धूल छिका के चकमा दऽ के चलि जाइया कतऽ गेली गए जब भैया कटनी बाप रे बाप धछिया मौगी गुहेन हाथ भभकै छै गेलै कतऽ आइ छोड़े वाली नहि छियै हम रुक हमरा बुझाइ पड़ैया ई ऊँच अहीमे नुकायल छै आइ हम बापक बियाह माइयाके सगाय करै छै बजर खसे अहूमे नहि छै गेलै कतऽ धछिया के बेटी आइ हम छोड़े वाली नहि छियै आइ देखो तऽ कतऽ छै आइ कतौ नहि हम देखै छी बाप रे बाप गेलै कतऽ आइ जे भेटतै ओकरा बाप से हम ठीक कऽ करै छी बाप रे बाप हकैमे गेलहुँ हकैमे गेलहुँ एक भोरे से दौड़ा रहल यऽ आ भेट नहि रहल यऽ मौगी हमरा हम की करब से गदे गदे दाइ गे दाइ गए गए बाप रे बाप एते जाड़ छै घरमे नून खतम भए गेलै कनि नून लए कऽ आबै छियै ई मर्दवा के कहै छै कतौ जाय लए कोनो दोकान दौरी तऽ नहि जेतै हमरा कहतै तू जो तू जो आइ बाप से भेंट करै छौ बाप रे बाप एक तऽ बज्जर खसै केहन जे छै से ठंडी भेलै तऽ ठंडी भेलै तऽ सबके बेटी पुतोह नहाय छै तोरे देबै मैया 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 मारि देबै ठंडा मे नहि मार मरि जेबही आइ तोरा हम मारि के रहबो आगे my सौंसे दुनिया के तोरे देह में ठंडा माय पकड़ै ना सुनू ना भाई ठंडी नहीं है ना भाई तो की हेतै गर्मी हेतै तऽ एके बेर नहा लेबै नीक से मैया के मैया भरि ठंडी तू नहीं नहेबी माय मारबै ए my भैंसी नहाय चल आइ तोरा रगड़ रगड़ के लहेबै। गई मैया के हाथ जे छुने छियै से जे दुर्गंध बहकै छै ज्यादा ठंडी लगै छौ ज्यादा सबसे ठंडी तोरे देह में लगै छै। देबै न त हम मर जेबै अहाँ के पुतौ के हाथ दुलरिया के नहेला से नहीं मरै छै नहीं नहाय छै तें तोरा एते ठंडा लगै छै। हम जब ठंडी आबै छै त हम कहियो भरि ठंडी नहीं नहबै छियै हमरा नहीं नहबै ल दियौ कहियो नहीं नहाय छी केहन जे छै से बजार खसनी से हमरा बेटा के बियाह हे भगवान नहीं नहेबी नहीं नहेबी एना नहीं हेतै त कल पर ने चल तोरा पोखर में डुबा डुबा के नहेबी। ए my ए टांग पकड़ै छी अहाँ के केहन शरीर या हमर शरीर पुल के जिए हमरा पानि पानि पड़तै देह पर त गलि जेबै। हम जानवर छी हमर पत्थर के देह छै देखै त रोज नहाय छियै त नहीं ने ठंडा लगै छै देखै त ओकरा फुलचनमा के देखै त खरे खावा देखी ई चादर ई चादर पिला दऽ देबै। एहनो जार है छै मन नहीं छै भनसा भात करे के आ तोरा भुखले रह जा। कथि भेलै कथि भेलै कथि भेलै अहाँ आर त छियै पुतौ लेकिन नहाय सोनाय छियै ई मौगी के लगै छै कि हमरा पुतौ के देखै छै कते गन्हाय छै एक रत्ती नहाय छै देखियौ हां देखियौ हाथ सब में सौंसे देह में लगै छै गोइठा चिपरी नहाय त मैल जमल छै आ एते कथि एक रत्ती नहाय के नाम लै छै जे बिछान पर की त हमरो घर वाला 15 दिन से नहीं नहाना छै जार कम छै। हां दीदी देखियौ केहन छै ठंडी में नहीं नहेबै एके बेर नहा लेबै किया कि देखियौ जब जीबै त नहा सकै छियै आ ठंडी में नहीं जीबै त की फायदा नहा। कनिया जै बिछान ई जै बिछान पर सुतै छै से देखबै त लगै छै अबे चिल्लर भ गेलै हन आ दुनिया के भभकै छै ठार नै भेलै जहिया से ठंडी शुरू भेल हन तहिया से लगै छै सौंसे दुनिया के ठंडी एकरे देह में ढुक गेलै। ओते दिन से त हमर घर वाला त नहीं नहाना छै हमर घर वाला के 15 दिन मात्रे भेलै या केना और दिया दुगो दुगो पुआर दिया त उलार दिया जाय छै भैंसी नहाय तकरा रगड़ रगड़ के नहेबै बुझलियै बढ़िया से नहीं हेतै त जाय छै पोखरे में एकरा हेला देबै। बाप रे बच्चा के ने त मोर तोर न हमरा जाय नहा देबै त दोसर पुतौ लाबै से हेतै एकरा नहीं हेतै त पोखरि में देखियौ अहाँ केहन छियै अहाँ बात में लगा देलियै भागि गेलै मौगी करता अहाँ अपना भरि दे कपड़ा लगन चौकरा नहीं छै जात कते कठिन से हमरा लगन छै त हम सब लहाय छै ओकरो त कहलियै लहा सोना के दे के कपड़ा पहिन ई पहिले कहू पूरा जे छै से एते जे छै से पूरा हमरा बाधे बोने ओहि गांव आर जे छै से सौंसे दौड़ैलक हन। ए बेचारी के नहीं मना करियो कोना भए जे सर्दी तर्दी ठंडी तंडी लग जात त सो राज काज जो करे सोहो न करत ओकर वाला ठंडी त हर के धो लेलक हन देह में हमरा बुझा पड़ै कि अहाँ जे छै सिखा पढ़ा के मौके नहीं नहा देलियै हमरा ए हमरा जे बचिया मौगी त एने ला शरम हेबे न करै छै जाय छै दोसर के घर में गंदगी फैलाय ई रे बात में लगे तोरा कते कठिन से पकड़ेलो अंगना घर जेबो न करै छी चुप त जे छै से हमरा ने देखो त अखन हमरा कते कठिन से पकड़लो आ जाय छै धोछिया बेटी के रगड़ रगड़ बढ़िया से भागैत भागैत थकि गेलहुँ या ई ठंडी एहन छै जे जेहो ने सोझा होइ छै जब तक बुढ़िया अयतै घरमे तब तक हमरा कोनो जोगाड़ करऽ पड़तै। गमिया आइ बुढ़िया हमर बड़ बहुत पीछू पड़ल छै हाथ धोइ कऽ। हे भगवान बचा लियौ अहें ठंडी देलियै या अहें बचा लियौ गमिया। आ त बापक बियाह मायक सगाई कऽ देबै उ धछिया मौगी जे छै से हमरा बरदा देलक तें ने कतऽ गेलै आइ भैंसी नहाइत रगड़ि रगड़ि कऽ नहेबै छोड़बै ने बाप रे बाप गेलै कतऽ मौगी हमरा बुझाइ पड़ैया कतौ एनही नुकायल हैत हम छोड़ै वाली नहि छियै कतऽ गेलै धछिया मौगी से नहि जाय गाय जनमलबा डाही आज निकली गे ओ एहिमे ई धछिया आबि कऽ नुका रहल गे आइ तऽ छोड़े वाला हमरे नाम छै ललमुनिया आ तोरा जब तक हम नहेबो ने तब तक छोड़बो ने आँय दाइ गे दाइ कतऽ चलि गेलै से नहि जान मौगी आबि कऽ बरदा देलकै नहि तऽ यही लार लऽ कऽ बढ़िआँसँ भैंसी नहाइत रगड़ि रगड़ि कऽ हम आइ नहैतियै रहए लेकिन छोड़बै नहि हमहूँ जाइ छियै दुआरीके गेट पर नुका